हो लाल साड़ी में लगै छी लाल परी, हो लाल साड़ी में लगै छी लाल परी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी। हो बने ठैने के लगै छी फूल झड़ी, हो बने ठैने के लगै छी फूल झड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी, समधी से मिले के मन करे घड़ी घड़ी। दैया गे दैया, बहुत दिन जे है हमरा जे है समधी से जे भेंट केला भऽ गेल, ताहि दुआरे हमर समधी बेचारा जे है फोन केलखुन हन आ कहलकै समधिनी जल्दी से जल्दी आबि जाउ, नहि तऽ हमर करेजा फाटि के हाथमे चलि आयत कऽ। आँय, बेचारा हमरा से प्यार करै छथिन आ हम हुनका से प्यार करै छियनि कऽ। आ प्यार प्यार मोहब्बत के लीला जनिते छियै कऽ, एक दोसरा खातिर जे है आदमी के नहि नीक लगै है कऽ। आँय, हमरो समधीके बड़ चिन्ता होइत रहैए, प्यार करै छथिन ने समधी हमर, प्यार करै छथिन, इएह दुआरे जाइ छी। केते केते तऽ बमक वाली के माय गे माय। आँय गे, बहुते दिन पर अइले ह, की बात है? देखी गे देखी। गोर लगै छियै। खुश रह खुश रह। अतऽ की करै छ धान खेती में? की करै छै नहि देखै छी, धान अभी पटेलियै या अभी घास कटै छै, दूगो माल जाल कहले बकरी पठरू है ने, दूगो घास काटि लै छियै। किया नहि आबै छली माय? गे की कहियौ, आँय धोथिया हमर बेटी हमरा खोजबे नहि करै है। आँय जहिया से बियाह शादी कऽ के एलै अपन ससुराल, कहाँ माय है कहाँ बाप है, से कनिको धनि फिकिर नहि, कनिको धनि फिकिर नहि। आब आ तोरा- फोनो नहि करैया हमरा। आँय, फोनो उनो नहि करै? नहि। आ माय भऽ कऽ हम खुद ओकरा से भेंट कऽ एलियै। गे माय, एगो बुझी तू तऽ। सब छी जब फोन उनो नहि करो तऽ दौड़ कऽ अबै छी। हम अपना माय के रोज साँझ भिनसर फोन करै छी, गे माय आना एक दू दिन लागी घुमि फिर कऽ चलि जे, नहि अबै छी हमर माय। उएह ने कहै छियौ कऽ। आँय आँय गे, बेटी आ माय के जे है अथी छुटि जेतै कऽ, नहि, रिश्ता नहि। छुटि जेतै। देख तऽ केना माय बेटी के रिश्ता छुटतै? माय बेटी तऽ जन्म जन्म तक रहे है रिश्ता। आइ गे माय, कथी ले आइ छी पेटी में? गे एहिमे खजूरी आया पिरिकिया है कऽ, बेटी खातिर बना लेलियै हन गरम गरम खास्ता वाला। खजूरिया पुरकिया लेके जा छी? हँ। गे तऽ ये टाइची में लेके गे की कहियौ कऽ, लोक एक झोरा बेर में धऽ लैया। एक बेर झोरा में बना कऽ लायल रहियै, रास्ता में जे है बानर बहा पोता झोरा उठा कऽ भागि गेलै कऽ। गे दैया आ सबटा गे। पिरिकिया खजूरिया खा गेलै, ओहि दुआरे अटैची लऽ लेलियै हन कऽ। गे माय, भने चलि एली हा, गाँव में बड़ा निमन मेला लागल है, चल हम साँझ मेला देखे ला सबको। मेलो लागल है? हाँ, कृष्णा हम ठीक है। दैया, समधी संगे तऽ झूला झूलबै के एके साथे बैठ कऽ, आय दुनू बैठ कऽ हाँ ही करबै, चाउमीन खेबै, बर्गर खेबै, इडली आ डोसा सेहो आइ गे खेबै। माय। ऐं तऽ आइ रहबही ना? रहबै नहि तऽ आइ हम तऽ एक सप्ताह रहबै एतऽ पर। गे हम होतै तऽ तऽ कहै 10 छै- दिन रहि सकै छी। हम तऽ कहै छी एक महीना रह, तू रहै छी ने तऽ बड़ा नीक लगतै जे बमापुर वाली कहैत रहै छै कि हमर माय तऽ हम दौड़ दौड़ कऽ अबैत रहै छी, नहि देख छियै अगना में? हाँ देखी गे, अपन अपन स्वभाव होइ है कऽ। एगो तू छे आइ जे हमरा बेटीके दियादनीए लगबी गाँव घरके, आ एगो हमर सहोदर बेटी भेलै जे हमरा कोखि से ओ जन्म लेने है, आ से धोथिया हमरा नहि खोजै है। आँय आ तू कते हमरा मानदान करै छै कऽ? आँय हम जे तऽ कहै माय, छियै आँय जे देखी- हे भगवान हमरा कोखिमे एकरे सनके बेटी दी, लेकिन ओहन बेटी नहि। गे माय, तू बड़ नीक छी गे। अच्छा जो, हम कनिका घास काटि कऽ अबै छी। ठीक है, अभी है। हाँ अबो जो, अब हम अभी है। तोरा से मिलेला जो। गे कहलियौ की? की? रास्ता हम भोटिया रहली हन कऽ, बुझलही, हमरा पतो नहि लगै जे कै माहे जेबै। आँय, गे माय, तू रास्ता भुतला गेलही? आन दिना तऽ बीच सड़क माहे अबै छलियै ना। इहे सीधे रास्ता धने चल जो, गाछी में है, चल जो। सुन चल जो। सुन ना। हाँ। कहलियौ कि साथे चलते तऽ ठीक रहितै कऽ। हमहूँ चलिया? हाँ चल ना। ठीक है, चलै छी। नहि तऽ हम भोतिया जायब। तऽ घास ओतऽ नहि आबि चल। केहन केहन बात बजली रे, बेचारी पतियो नहि केलकै, लेकिन हम तऽ समधी खातिर एली हन कऽ, कियाकि समधी से हम प्यार करै छियै। चल गे माय, चल चल। चल चल चल। समधिनी के ओना भऽ के हम फोन केने छलियै से आयब तऽ हमरा कनि मिल लेब हमरा से, अखन तक नहि एलै हन। ओकरा दुआरे भाई हम सजि बुझि के बैसल छी आ सेहो नहि देख रहल छियै कम्हरो। कते देर से इंतजार केने छलियै, एकरा के सब रूट हम बता देने छलियै आ से अभी तक नहि एलै हन। हमरा बुझि पड़ैए समधिनी लागैया दोसर रूट देने चलि गेलै बुझिया घर पर हमरो जबाक चाही लेकिन गे दाय गे दाय एक भोरे हमर ससुर गेलखिन नाश्ता कऽ के आय आ खाना खाय के टाइम भऽ गेलै हँ अखन तक नहि एलै हँ बुझौ तऽ कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै सबटा हम काम धंधा कऽ लेली आय आ बर्तन बासन मजेला जा रहल छी पता नहि बुढ़वा के भूख लागलै कि नहि लागलै कोनो था नहि छै आय बुझे के चाही ना कि अंगना घर में बेटी पुतहु अकेले है जाइ छी कनी हाथ बटा देबै से ना जाइ छी मफराल दीदी की कतऽ जाइ छियै ये ये बहिन बर्तन मजेला जाइ छलै की बात देखियौ ने अहाँ से मिले एगो कुटुम आयल है हमरा से मिलेला हाँ। कोन कुटुम ये अभी लाओ चली जा गे दाई गे दाई गे कोन कुटुम है हमरा एको बार तऽ फोनो दर नहीं कलके देखियौ के आयल गई माय गे बेटी के गोर लागै बेटी छियौ, गोर लागै छियौ गे धोथिया आय गे आइ तक तू हमरा फोन कऽ के नहि कहला जे माय केहन छै आँय? बुझे। ठीक से रहै छै कि नहि गई माय की कहै छै ई अटाइची राख ये बहिन कनी कुर्सी दियौ ने हमरा माय के कहलियौ एते नहि काम धंधा में बिजी भऽ गेलियौ कि नहिरो के भूलि गेलियै आँय, बैठ माँ, तू एक कहता तोरा कम से कम खोजे के चाही ये ना मफराल आँय? दीदी आँय अहाँके माय तऽ वन में भूतलाय छला आरिये आरिये गे बुझि गे हम घास कटै छलियै तऽ देखलियै के देख दे तऽ मम्मा इएह बेचारी रास्ता देखा देलक हन हाँ। आँय, तब एली हन कऽ आँय, बैठ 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 बुझी कहलियौ माय खाना पीना खैले छै नहि खैले होबे जे खाना पीना छोड़ आय हाँ। साँझे में एके बेर खेबै आब तऽ सरा सठल गो हो गेल होलो खाना ठंडा उंडा भऽ गेल होतै गै माय की कहै छी खाना में बनले छै दालि ये भात बनल पापड़ दीदी। तिलौरी सबटा चीज बनले ये छै सुनू ना के? जाइ छी हमरा घरे काम काज बड़ा है ये ये छुल सना आली छुल सना जा अरे रहल हम छी। माय से मिलेला फेर की गे माय जा दी बेचारी के जे आगे काम माय, छै आबे से पहिले एको बेर फोन कैले कि नीक नुकुत खाना बना के रखती और गे गे बेटी के दुहारि पर एतै माय तऽ फोन कऽ कऽ एतै आँय हमरा से हमरा तऽ तोरा से मिले के छल जे बेटी के जे कत दिन कते दिन भऽ गेल मिलला ताहि दुआरे हम एलियै भेंट मुलाकात करऽ ठीके लए कहै छै माय हूँ हमरो बड्ड मन करे छलो तोरा लंग भेंट करे जाय के लेकिन हम घर के काम काज करते करते परेशान छलिए चिंता नीक कैले तू चल अले हमरा बड्ड खुशी भेल कि तू अइले हमरा दुआ पर चिंता नहीं कर बेटी गैया। आब जे है कम से घर- कम है तऽ पर घर में आराम करी आ 10 दिन रहबौ क आइ गे ना समधिनी के देखै छियौ ना समधी के देखै छियौ दुनू कहाँ गेलखुन हन गे मैं समधिनी तऽ तोर गेल छौ सिमरिया नहाइला सिमरिया गेलखिन हन हाँ आ समधी जे तोर एक भिनसर निकललखुन से अखन तक खानो खाइला नहीं अइलै है नाश्ते कऽ के निकलल है बुढ़बा बुझियौ हाँ। आइ अखन तक नहि एलै हन अरे तुरी बहिनी हमरा कटघारा पर बैसा देलक हन समधिनी आ तब एतऽ आबि गेल हन अगना दोसर रूट देने एकरा कोन एरिया हमरा लगबाक चाही से ई मुलाकात हमरा होले बुझि गेली बुझि गेली एकरा सीटी मारबै तऽ तुरंत सुनतै तऽ देखतै तऽ आबि जा सकै छी गे मैं की कहै खड़े छै? खड़े बात विचार करबे कि घरो में चलबे चल ना पंखा चला दे छो खाना पीना खा लिए चल श्श्श, श्श्श, समधिनी जी आब ने बुझियौ आइ ई हमर समधी तऽ टाट फाड़ि कऽ सिसकारी मारि रहलै हन आइये कतऽ चलि गेल छलियै अपने अहाँ दुआरे कते देर से इंतजार करै छलहुँ कटघरा पर बैस के कटघरा पर छलियै हँ ये की कहै छै हम तऽ रास्ता भुतिया गेल छलियै क ओहि रूट हो कऽ नहि एलियै हम तऽ खेतिए खेतिए एलियै हन धान के खेती आरी पकड़ि कऽ केना भुतला गेलियै खैर छोड़ू ओ सब बात कहलहुँ कि जे काज लए हम आयल छी हाँ। ओ काज कहाँ पर कयल जेतै कहाँ पर हाँ जते कहने छलहुँ तते वएह भिंडिये बाड़ी में ना हँ भिंडी बाड़ी में। ठीक है ठीक है तऽ हम अबै छी गे मैं अरे तोरी बहिनी हमर तऽ पुतौआ आबि गेलै जतऽ भिंडी बाड़ी में कहने छलहुँ हाँ। ओतै आउ ने ठीक है हम ओतऽ अबै छी का दैया अरे गे मैं हमरा भेज देले घर में आ तू बाहरे में रह गेले गे गे केना के ईंटा बिछेन धऽ कऽ आइ कथी भेलै? यार हमर मचैक गेल पैर में चल गेला बुझी चल त चल त नहीं, नहीं, नहीं। टांग में तेल लगा दे चल ना पूरा नहि मचकलै हँ त कनि छिटैक गेल छलै का बुझलियै छिटक गेल तोरा आराम ठीक करे के भऽ गेलै अवस्था छौ ना ठीक भऽ गेलै देखी देखी बुझी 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 ठीक भऽ गेलै का ठीक भऽ गेला कहलियै दाइ गे आय कनि अबै छौ का कनी गाम घर से घूम नहि अबै छै। कतऽ से गे? गाम घर में नहीं जाए के, गाम के घर तोरा के लोक सब- बथानी पर से घूम नहि अबै छै, बहुत दिन भऽ गेलै न। ओ नहीं, नहीं, खाना पीना खा लेते रह तब जैते रह खेबे घूमे करबै, फिरे ला। खेबे करबै। अभी तऽ 10 दिन एतऽ रहबै हम, 10 दिन है ना। अबै छियौ, अबै छियौ, घुमि कऽ अबै छियौ। बुझी गे मैं अबै छियौ। केहन हमर माय है? आँय, कहलियै गे माय, खाना पीना खा लिए, आराम कऽ लिए, तब जइयै गाँव घूमे ला। पहिले गाँवे घूमे ला चलि गेलै। हमर बाबू अबै छै एते दिन पर। हमरा बाबूके भिंडीके तरुआ बड़ा पसंद, आ हमरा घरे तऽ भिंडी है नहि। बमा पुरवाली से दूगो मांगि लै छै, ओकरा बाड़ी में बड़ा। बमा पुरवाली दीदी। हाँ। ये कहाँ छी? जे घर में छियै, की भेल? ये दीदी। हाँ। अहाँ से एगो काम छलै हँ। अरे कोन काम, बाजू ना। ये हमर बाबू अबै छथिन आइ, आ हुनकरा न भिंडी के तरुआ बड़ा पसंद। आ ये दीदी, भिंडी है ना फड़ल अहाँके? ये बड भिंडी फड़ल है, बुझै छी हम रोज भिंडी के तरकारी बना बना के खाइ छी। आ ये दीदी, अहाँ कमाइ चलि गेलखिन? ये कहाँ गेलै है? हमर माय कहलकै जाइ छै गाँव घर घूमे ला, आ खानो पीना नहि खेलकै बहिन। हम जे कहलियै चल गे माय, घर में कनी आराम कऽ लिए, से ना, आ गोरो में मेच पड़ि गेलै। आ अहाँके तभियो माय गेलै। न बड़ा नीक है ये बहिन। हमर बाबू होते सवेरे सकाल हमरा तरुआ बनाबे के जाइ छी, दूगो भिंडी हम तोड़ि लेबै ला। बुझो इहो लछत्रोपुर वाली के आदत जे है बड खराब है। कोनो चीज जे एकरा खबत तऽ हमरे ही आयत मांगेला। लहरिया लूटए राजा, लहरिया लूटए राजा, अरे मुहमा पे डाल के चदरिया, लहरिया लूटए राजा, अरे मुहमा पे डाल के चदरिया, लहरिया लूटए राजा। ए राजा जी, समझी ये समझी? की? अहाँ के खातिर हम जे है आरा खत्ता खेती पथारी सबटा नांगि कऽ चलि एलियै, किया कि अहाँ से हम प्यार करै छी। एक लेखे हमहूँ अहाँके लेके कते इंतजार कऽ के कटघारा पर बैस के देखलहुँ हँ। से तऽ देख रहल छी, 16 श्रृंगार कऽ कऽ होठ रंगने छी, चश्मा पहिरने छी, सजि टोपी बुझि के। लगेने छी। गदाय गदाय, ई तऽ बामा पुराली के माय आ ससुर कथी करे झाड़ी में दुनू ए भिंडी के खेत में? के मैया, के मैया, जा छी हम सब बात बामा पुरवाली के कहिला, ओकरे बुला के हम लोग। अरे चॉप लगै छी, आलू चॉप लगै छी, अहाँ हीरो तऽ बड़ा टॉप लगै छी, अहाँ हीरो तऽ बड़ा टॉप लगै छी। डार्लिंग। हाँ, के? हमरा मन नहीं करे है कि एतऽ से जैती, बुझली? सब दिन अतै पर हम जे घर बना कर रहितौं अहाँके रहू साथ। नहि लए की छै, एते मान दान देव से हद से। कियाकि हमर सैं बोह पोता सबेर सकाल मरि गेलै, बुझली? आ तहिया से कोई बोह पोता हमरा जे है प्रपोज नहीं करै है, बुझली? हम तऽ करै छी ने। से तऽ यहाँ हमरा पर जान फिदा कऽ दै छी। जान के लेके जान दऽ दै जान छियै। निछावर कऽ दै छियै, तें ने यहाँ खातिर हम जे है ओतऽ से पहुँच जाइ छियै कऽ आय। ये बामा पुरवाली दीदी, देखो अहाँ के माय की करैया। बाप रे, कते सतवर्ती बनै छलियै। ये देखियौ ने ये। ये माय, बुझियौ ये हमरा ससुर के साथ। ये समझी? रुक जा, रुक जा, अस्थिर रहू। अरे तेरे आई। केहन छी गे माय? लाज शरम लाज नहि शरम होय। धोके आ ई बुढ़ौरा, ई बुढ़ौरा केहन भऽ गेलै? ई ननकाटा के ई बुढ़वा हमरा माय के साथ की करे? लाज शरम नहि होइयो जे हमरा ससुर के साथ तू की ए कतऽ जाइ छी? आई बुढ़वा के तऽ कतऽ जाइ छी? ई कतऽ करै छी? लाज शरम नहि होइ छौ। कहाँ भरै छी? ये अस्थिर बाबा रहतऽ। पुरवाली दीदी, अहाँ अस्थिर बुढ़वा के रहतऽ। कथी कहै छी ससुर के? अहाँ के माय के कहियौ ने तऽ कैसन छै गे, कते चिकना चिकना के बोलै छै, छे। आइ गे। बाप रे बाप। तऽ की करियै हम? आइ भरल जुआनी में बम पता हमर श्याम मरि गेल। बुझि बुझि कतऽ जाइ छथिन? खाली बुढ़िया के आबै भरल देखी जुआनी तऽ में सबटा बात साँइ मरि कहबै। गेलौ तऽ समधिया तोरा मिले गे, बेटी के गाँव में आके नाव गाँव करेली तू। तऽ कतऽ आँय? जेबै? नहीं लक्षत्रपुर वाली। की? अहाँ से बोलू नहीं मैं, तू 1 मिनट हमरा सासुर में नहीं रहबी, तू चल जाओ अपना घर। जा। हाँ। हम एतऽ 10 दिन रहै ला एलियै एक हन दिन कि भी नहीं एक रहे मिनट? देबो। तू निकल, निकल तू एतऽ से। देख। हमरा नहीं जरूरी, हम एहन माय के नहीं रखब। दाइ, सुन। छिहत्तरी हाँ, माय एहन के। माय से बगैर माइये वाली रहम। चल चल। कहल के घर के घटी आ कुघटी नहीं केकरो कहे के चाही। आइ तोरा तऽ बुझे के चाही जे हमर माय के दिल पर की बीतै थोर। सबेर सकाल तोहर बाबू मरि गेल आ तहिया से सैह खातिर अहुँछिया कटै छली, तऽ इएह बेचारा जे हमरा बोली भरोस दऽ कऽ आ हमरा जे है रखने छै। अखन तक ओइ तोरा बोली जवानी भरोस चढ़ल तकर है। ना गाँव करबै भी ना कान नाक कटबै कान भी। कटवा देलक हमर। आई है लचत्रपुर वाली, हमर सास के जे पता चलतै तऽ बुढ़िया हमरा से एक सगे हमरा है के नहीं देखे सुने में बौना लगै छै जे एहन हो। हम तऽ कहै छी हमरा से हमरा जाय दियौ अपना माय के हाँ गे माय। घरे नहीं ले तू जाओ निकाल, के दाय निकाल तू। के के तोरा सास के डर आब होय तू हो ना? सोचिए कि तोरा ले तोर बेटी मर गेलो तोरा सास के ना डर होय हो चल, चल, आइ काल्हि के युग में मर्दवा सब चारि चारि गो बहू रखै है घरे नहि आइए तू। ये, ये हमरा रहे देना गे। देखलियै दर्शक बंधु अपने सब आइ गलती बुझियौ हमरे से भऽ गेलै आइ आब जे हम बेटी दामाद वाला आदमी भेलियै आ बेटी दामाद वाला जे भऽ कऽ बूढ़ पुरान सासु भऽ कऽ हम जे बौआयल फिरबै आ छिछियायल फिरबै ई बात सूट करै है आँय कनिको नहि सूट करै है का बुझली ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके कि जे गलती हम केली जे समधि सङ्गे सिटिर पिटिर केलियै से काज अपने सब नहि करब नहि तऽ ई काजसँ की होइए आदमीके नाक कान कटि जाइ है का बुझलहुँ ई काज भूलो के नहि करब अहाँ सब।